की कहूँ मिटाए, की कहूँ मिटाए, सुबह शाम दैहा गारी हमर बंठा पिटाए, हमर बंठा पिटाए, सुबह शाम दैहा गारी हमर बंठा पिटाए, हमर बंठा पिटाए। कहलहुँ से जल्दी बर्तन धो लिअ आ जल्दी चाय बना कऽ लऽ कऽ आउ। अखन तुरंत हम बर्तन धो कऽ आ अहाँके चाय बना दै छी। आउ। हाँ हाँ रे मोगिया, किया ने मौगी के बर्तन धोई देबी? आय किया ने धोबी? ते तो हमरा गांव में सब ताना मारैत रहे अखन से तोहर बेटा तो मोगिया है, खाली मौगी के पाछा पड़ल रहो, कन बर्तन धोए हो, नुआ खींचो मौगी के, सब हमरा दूसत रहे एहन अखन। बात जे कहै छथिन से कोनो जाइ छै पड़ोसी के नुआ खींचै ले? हाँ ए, अहाँ तऽ चुप्पे रहू, अहाँ तऽ एको लबज नहि बाजू। बाबू कथी ला हल्ला हिनका तऽ करै हरदम देह छै? जरैत रहै बाबू छै। हमर रुइस रहतै ओना। अरे बात सरवा, कहब। तू तू तऽ जखन तखन मौगी के कोचा धेने रहै छै। कहि देलहुँ हन, कहियो बाबू के बुढ़वा के चुपचाप रहै लए, नहि तऽ बहुत एनी खराब टाइम, एनी टाइम चूल्ही फूकलक, कखनो बर्तन धोलक, कखनो चाय बना कऽ देलक, कखनो नुआ खींचलक। एतबे काम रहि गेलो, एतबे काम, और कोनो काम नहीं हो। कंघी कहाँ लाउ ना? हाँ, दै छी कह। ए, थकड़ दी, थकड़ दी ना, थकड़ दी ना। हाय, ई बुढ़वा केना करै छै? थकड़ दी। लिअ। हँ तऽ बहू केना खुश रहतै? बहू आँय? केना खुश रहतै? रे हमरो सबके बहू छलै, लेकिन एहन बहू नहि छलै रू। ई नाराज भऽ जाइ है तऽ हमरा ठीक से जे है खाना पीला नहि दै है। कहलहुँ कि हाँ। कहियो बुढ़वा के बाबूजी के जे कनि हमरा लए बर्गर लकैता चाउमीन। जा हटिया पर चाउमीन बर्गर बिकाइत होतै, 20-20 रुपया के लऽ लिहक। ए, आब हमरा इएह काम रहि गेल। आँय, आइ तारीख तऽ हम अपना बहू के एगो आइ तारीख तऽ हम अपना बहू के एगो कचरी नहि आनि के देलियै, आ तोरा बहू के बर्गर आनि के दियौ रे? आँय? मनुख नहि छ तू, आँय? कथी मनुख रे? तू पुतहु- हमरा सिखेबे? रे पुतहु मुँह खोलि कऽ कहलका बर्गर आ चाउमीन आनि दै के लेल, तऽ तू नहि आनि देबहक? किन्नो नहि आनि देबौ। जा आ ना। तू ओतऽ नहि बैसल रह, चल महींस के देखै लए। बहू के माथा में ढील बहुते फड़ि गेल है, ओकरा झाड़ि काम जे निकालि छै, लाउ ना। आ सुनू कमी ने, कनि गजरा सेहो हमरा लगा दे। सरवा कहिया पहिना छै सुधरत से नहि लिअ। सुधरत से नहि जाय। लिअ। हे भगवान, केहन बेटा हमरा पैदा ललक से नहि जाय। हाय, जाथिन ओने केहन दलके केहन तऽ सौ मोगिया साल हा भेटल। कहाँ के जोरू के गुलाम मैं बन के रहूंगा। बन जो, बन जो, बाप जिंदगी में बहुत देखने ने नहीं छले। अरे अखन शाम देखै सवेरे चाहते हैं। तुमको मैं जोरू कहूंगा, मैं जोरू के गुलाम अरे बन के रहूंगा। बियाह अरे की जोरू कऽ देलियै, के कान कऽ देलियै एकरा तऽ। गुलाम अरे बन के रहूंगा। कहलहुँ कि हाँ से हमरा मोन होइया जीरो पॉइंट सिनेमा देखे ला जाय के। कहिया लऽ जाही, लऽ कहिया जाही। प्लान बनाबिए कहियौ ना, कहिया? परसू जा धूर धूर के बेचवा देतै ई काल्हि मौगी सब चलू तऽ। ने। चलू ना तऽ टेम्पू पकड़ के दुनू आदमी जे है हाँ। हरहरा के चलि जेबै सिनेमा देखे ला। रे सरवा, सुनाई नहीं दहो तोरा? है। हम तोहर मुंह देखे ला तऽ खड़ा छियौ। की हैं? कहै छ हमरा तऽ? चले कहो कि नहीं तोरा भैंसी के देखे ला? हैं? ओ तऽ भैंसी डिरिया रहलै थैर में, आ से एको बेर नहीं जाए है कन जा देखे ला। ना तू ओकरा चरा दिहक, हमरा ओहि दिन लथार मारि देने रहे, तें दुआरे हम डर से भैंसी लग नहीं जाय चाहै छी। रह ओहिसँ रह बढ़िआँ- मौगी के कोचा में रह, रह, तोरा तो हम बाद में देखबो, तू ओहि खाली भैंसी नहीं आ। से बढ़िया तऽ हमर बहू है। हाँ, देखियौ, जे देखियौ, बेचारी हमरा हमर बड़ा प्यार भौज- दुलार करे। देखियौ, ओतै रह। हमर भौजी वीडियो चल लियौ, आबै छियौ तब तोरा देखा दै छियौ। हाँ, हाँ, ठीक छी ना ये भौजी? हम छी हम देखियौ। घरबा नेमान। देखियौ, बुढ़वा ओहिना बाय करैत रहै बाय। छै। बाय भाभी। बुढ़वा ओहिना ही बक बक करैत रहै छै। हैये, एकटा सेल्फी घीचू दुनू आदमी। हाँ हाँ, घीचू ने। लू। हाँ, कहलहुँ कि हाँ, एहि पर अहाँ आउ ने। अरे कजरा वाली गजरा वाली उड़े न पारी, अरे कजरा वाली गजरा वाली उड़े न पारी, तोहर सोना जैसा दिल लेके कहाँ चली। दैया गे दैया गे, एहन भेटिए के चाही। देखी तऽ कते दुनू प्राणी में मिल है। हमरा तऽ अहाँ सबके देखै छी तऽ तते मन खुश हो जाइत रहैया। किस्मते वाला उ होइ छै जेकरा एहन साइबो मिलै छै। ये बहिन अहाँके हाँ। तऽ खुश होइ छै आ लेकिन हमर जे कपरजरुआ ससुर छथिन हाँ से तऽ दुनू प्राणीके जखनी देखत बैठल आ बात करैत तखनी जे छै से लहर देहसँ उठि जाइ छै। बूढ़ वृद्धा है ना, बूढ़ वृद्धा सब ज्यादा की चाहे छै कि बैठल नहीं रह कनिको, नहीं आराम कर, खनो ई काम कर खनो ऊ काम कर, एन्नी जो ओन्नी जो, ऊ सब ई सब चाहैत रहै ये, छै। इधर टांग ला ना उधर अहाँ के घुमा देखै ना। छियै तऽ दुनू प्राणी के बड्ड मेल साथे साथ रहै छै, तऽ ताहि दुआरे तमसाइत हे। कहलहुँ देखी तऽ कि- देखी तऽ दैया के दैया यौ कते नीक छै रे, कोन पूजा कयने रहियै अहाँ? ये बहिन अहाँके दुल्हा नहि मानै छथिन? हमर दुल्हा मानिते तऽ हम सिहेबे करती। हम तऽ केहनो अंतिम मन देबै बढ़िया बना के तैयो मर्दाबा कहते दूर ई नहीं अच्छा हो उ नहीं अच्छा हो, नहीं जाने कैला एना करे लगले, कोई थोड़ भी चंद से तो और ज्यादा एना करे लगले। ये बहिन ओतबे नहि, हमरा जे देह दुखाए लगै छै केनियो तऽ सौंसे रग रग के जाइत दै छथिन। अगर हिनका हमरा दुखाइ दुखेले छै तऽ हिनका हम जाय दै छियै हाँ। आ जे हमरा दुखाइ तऽ ई तो एहने होय के जाय दै चाही, है। एहने होय के चाही, दुनू पति पत्नी में एहने तरह के मेल प्यार होय के चाही। आ जानै छियै बहिन, आइ तक हम जे नहेलहुँ, जहिया से हमरा बियाह कऽ के अयलहुँ हिनका लगन, हाँ। तहिया से हमरा कहियो ने साड़ी खींचऽ दै छथिन। देखी तऽ आ सब कुछ सब साड़ी उड़ी सब वही खींचै सब छियै। खींच दै छथिन। आ एतऽ तक खाना बनबै लए जे कहथिन जाउ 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 अहाँ नहि बनाउ, अहाँके रोटी केना बनेबै, हाथ दुखा जायत, गट्टा दुखाए लागत, डाँड़ दुखा जायत बैठल बैठल, हलाल के बनाबऽ अरे लगै सुख छथिन। दुख में से साथ नहीं देते, दोसरा पड़ोसी देते ये। नहीं नहीं साय साथ दै छै बहू के, बहू साथ देतै साय के। देखियौ एक दुनू जे होइ छै एक दूसरे के दुख सुख के साथी होइ छै, हाँ, हाँ, आ होइ के हाँ। चाही। लेकिन हमर घर ई वाला- देखहक, ई देखहक एकरा आइ तरी की सरवा हमरा प्यार नहीं जात रह, आ मौगिया के प्यार जाते में देखहक न। देखियौ पैस जाय है मौगिया नंगा प्यार जाते रहे है। बाबू के प्यार जाते से सुख भेटे है, आ तोरा में की हमरा सुख भेटते हो, की सुख भेटते? अच्छा आँय, सुख जकरे भेटते जन्म प्यार हाथ तकरे सिखाबे सेहे वाला पढ़ रहू हैं। आ ई कनिया तो और आबि के हमरा बेटा के चस्का देखी हिनका के दैया हम ओनाहि तऽ भेंट करे आयल छलै, हम अरे कहलियै मौगी के चस्का चढ़ा बढ़ा के नहि तऽ काम करबाबैत रहे देखी कन। तऽ, देखी तऽ अहाँ किया हमरा पर शक करै छी? किया ने शक करू, किया ने करू आँय? हमरा बेटा के अथी करै छियै। केहन बात कहै छथिन काका, केकरा अंगना में के नहि जाइ छै? बैठू। बात ई कहै छै। मौगी, ई मौगी के देखी चाइल केहन है कन। मौगी के अतुका अथी। बात देख ले कन, आ दोसर अंगना में जाके ओहि अंगना ओहि अंगना टुसकी मारैत ए, रहे कन चुगली। एहन बात तो नहीं कहथिन, दोसरा मौगी छोड़ी लेखा हमर नहीं चाइल है। कथी ने जब बात दोसरा कहथिन? अंगना में कहै। हैं? देखी। पूरा गांव में ढंढोरा पीट देने कन, चुगली लारि देने ई से तऽ हम फल्ला बहिन घर में जकाँ नाना मानै बात छियै, होइत। हम हिनकर एकर शिकायत हम केना कऽ देबै? आ हिनकर किया बेटा छै पुतहु छै तऽ हिनके ने छै, हमर थोड़ी ने भऽ जेतै। जहाँ तहाँ अहाँ के नाम चले है कन से उहे हमरा कहलक ई बात। हाँ, तऽ हम- आ सौंसे गांव में हमरा बजै नहि दै है एको बार। बाबू तऽ भौजी के कथी ला डांटै छहक? डांटबै नहि। एकटा बेचारी अबै नहि है। आ सब हमरा देखियौ, गांव में हमरा हम चुगली करैत चुगली रहै कऽ है। दै छियै, जेकरा से झगड़ा रहै छै तेकर चुगली कऽ दै छियै, जे हमरा कुछो रहै छै कने, लेकिन एकरा से तऽ हमरा मेल है ना, हम केना जाकऽ कहै हे अहाँ चुप रहू, चलू निकलू हमरा अंगना से, है। निकलू हमरा एहन अंगना बात कहै से, छै, कोनो हम खाय ला लिए, खाय ला दऽ देलक, हम एकरा अंगना में लिए निकलू हमरा अंगना से। ए, नहीं खेबै तऽ की? तऽ नहीं खायब केकरा तऽ नहीं अंगना में खाउ। केने जाइ छै, समझ चलू करै निकलू छै हमरा तऽ अंगना से। तऽ अंगना में चलि जाउ, बाजै तऽ ला आबै है। खाय ला लिए हन। देखै छियै केना कहै अहाँके ससुर के चलि जते जाउ अंगना। बात देखै है तऽ सब चुगली लारि लारि के, लारि लारि के और चुगली कुछ कहाँ नहीं लारि करत रहै। देबै? क्षण खराब तऽ बेटा पुतहु से नहि पटै छै की? चलू निकलू, हमरा नहीं पटे है, अपने कहाँ भल छी? बैठू ने बुढ़वा के। हैं? नहीं, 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 हमरा भी अंगना में। नहीं रहू न तऽ के रह? देखता केना के करै छै कहे हमरा? रहै ला? चलू निकलू। दैया के हमर सास सुनत तऽ चारि चोरी के मारे आरो मारत। चारि चोरी के मार मार। समझाइयो ने चुगली छै कहाँ दू। बाबू! हिनका अंगना में हम अबै छै खाय दूध भात। झगड़ा लगबैत रहता पड़ोस में रहै छथिन दूध भात हमरा ला किया या खैही? ए बहिन, जा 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 ने तऽ कथी करब? जाउ ने तऽ के रोकै है अहाँ ये के? भौजी रुकू ना, ये भौजी। हमर ए! बहिन रुकू ने ये, आब हम टपबे नहि करब अहाँ अरे अंगना। नहीं अहाँ के बजे आब, जाओ जाओ ये जाओ भौजी, ये। जाओ। भौजी। बहिन बाप रे बाप, हम कथी ला तू बेला देलह? कथी ला ने बजैये बेलैये आँय? कथी ला ने बेलैये रे? सौंसे गांव में एकदम ढंढोरा पीट देलक। से है ढोरबा तऽ है मोगिया है, मोगिया है, एखन मौगी के प्यार जाते है, साड़ी खींचे है, बर्तन धोए। तोरे सब प्यार उहे जाते खाली। है, कोन जनाना सब गांव घर अंगना में नहीं अबै है। भन्ने नहीं टपै है। तू बेला देलह? बेलेबै नहि, तू बेलेबै नहि। तू देखबा हा? की देखबै रे? तू देखबा हा? की देखबै? ए छोड़ू। एने सुनू। फरियाद भैया। तू देखबा हा? हाँ रे देखबै रे। करे लोल में एकदम लिपस्टिक लगा के एकदम हाँ। ना भकर ए बाऊ के हैं। खातिर हम खून बकरा देबै। ए। बाप रे या कक्का रहै। अच्छा। हाँ। सुनू। तू हमरा खून बकरे भी बिसर देबा जे हमर बाबू छ तू। ए आइ हम अपना बहिन के कते वर्षों से ओकर हम बहिन पा लगेने रहिए आ से अहाँ के बाबू के बोले के बीमारी पकड़ने रहे जे हमरा बहिन के दबारि के भगा देलकै। जब ओ भागि गेलै हन तब हम नहि रहि सकै छी, अपन रहू बाप के लऽ कऽ। ई बुढ़वा के बीमारी उखड़ल छै, हम जाइ छी नहीं रह, हम नहीं जाओ रहब। जाओ जाओ नहीं रहब। जाओ ना। कोई अरे जाओ ना, की हम लुकै नहीं छी? रहि सकै छी। जाओ। हमरा छोड़ के नहीं जाऊ अहाँ, बुझला की नहीं? सुनू ने, जहिया अहाँ के बाप मरि जायत तहिया हमरा फोन करब, हम आबि जेबै। ए जाओ ना, हम अखनते मरब, अखनते बात नहीं अखन तो कहियौ। 15 साल जीबै, अखन तो 15 अहाँ के साल। बिना हम एक पल नहीं रह सकै छी। हम एकरा जब तक बाप अहाँ के जिंदा रहत तब तक हम नहीं रह सकै छी, एक पल नहीं। जाओ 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 जाओ। छोड़ू, हम नहीं रहब। जाओ, के रोकै है अहाँ के? कहै छै छोड़े। जाओ ना ये। हम नहीं रुकि सकै छी। ये बाबा हमरा छोड़ के नहीं जाइए। हमर बहिन पा चलि गेलै, हम केना रहि सकै छी? जे कखनो आबै छलै लेकिन बोल भरोस दैत रहै छलै, अहाँ नहीं रहिए तऽ रहू बाप लग, छोड़ू। मेरे जैसा कहीं सैफ को कहीं ना मिलेगा, वो घर छोड़ कर ना जाओ, मेरा दिल तोड़ कर ना जाओ, एहन स्या न मिलेगा। हमरा छोड़ के नहीं जाओ, किया कि यहाँ जखने हमरा नजर से दूर हो गए तो हमरा रोटी नहीं घोटेतै, दालि नहीं पियतै, पानी नहीं घोटेतै। ताहि दुआरे हमरा बाप के जे है यहाँ लेकिन ई बाप के बात गम बुझू। खा लियौ। लेकिन हम केतनो हमरा मनेबे नहीं रहम ओहि बुढ़वा के कारण। बाप रे बाप, गाम सुनाथन के बहू भागि गेलै। भन्ने भागि गेलो, ठीक भेलो से चलि गेलो, ठीक भेलो चलि गेलो से। नहीं छोड़बो तोरा हम। ऐ, नहीं छोड़। रे, रे तोर बाप लगबो रे। मार देबो हम। रे। हमरा बम के तू बेला नेल हँ? तब बेलेबो नै, बेलेबो नै। के बुझाइ छ? ऐ। के बुझाइ छ? के बुझाइ छी तू रे? तू के बुझाइ छी? हैं? बाप रे बाप। तोरा नहीं है बाप ताहि दुआरे तू बुझै छ जे सब बात इएह होतै। हैं? सब तोरा कारण भेलो आ तोरा बहु कारण भेलो। हाँ, की हमरा कारण भेलै? ए तोरे बहु कारण हमर बहु चलि गेल दुनिया से। से केना? एक दिन आ तोहर बहु झगड़ा केलकौ आ सल्फाबेट दवाई खा के मरि गेल हमर बहु। सल्फाट के चलाइ गोली। चलाइ में हमर बेचारी बहु चलि गेल। तें दुआरे तू बदलली ला तैयार छ जे जहिना तोरा बहु के बात करबौ आ तोरा बहु सल्फाट के गोली खा के मरि जेतौ। हाँ रे, ठीक भेलो चलि गेलो, बढ़िया भेलो, बढ़िया भेलो, बढ़िया भेलो। झम्बड़ बदम गेल ताखे पर। ठीक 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 भेलो। बाप रे। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?